कोना गेलियै ई कनिया ये जीर धनिया कथी कहै छियै यो ना ये नहीं आउ ना हे कनिक ला सुते दिया ना ये एखन एबे करलियै बेड पर हल्ला करे लगलियै भरि राति सुतल रहै छी कि कथी करैत रहै छी आदि कोड़ै लए जाइ छी लोकके घर पछुआरमे की भेल कहू तऽ कतऽ कतऽ से हम घुरि के एलियै या अखन तक सुतले छै की भेल अहाँके से कहू पहिले अंगना घर जल्दी जल्दी बढ़ारू ना खा पी कऽ बाजार जेनाइ छै ना ओ बाजार जेबै बाजार जेबै आइ दुनू प्राणी कते दिन के बाद मेला लगल छै बाजार में राम हिलोला पर चढ़बै रोमांस करबै पान खेबै नाश्ता खेबै चाय खेबै तकर बाद दुनू प्राणी साइकिल पर देखै छी साइकिल हँ आ साइकिल पर दुनू प्राणी घंटी मार दे टीन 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 नहि कहै पड़ता हमरा काम करे दिअ बेसी बजेबै तऽ काम फेरो नहि हेतै ने सो बात छै ने अरे गोड़ो लागै छै हमरा कते बुझै छै गो खर्रा लागि गेल छलियै हँ ओहि दुआरे आ सुनू ने कहू ने अहाँके जे छै हँ आइ जे छै से खेतो पता देखबै लए जाउ ओ तऽ हम अहाँके कहैवला छलहुँ अहाँ तऽ हमरा कहै छलियै हमरा बड़ खेत छै फुलबारि छै जगह जमीन बढ़िआँ बढ़िआँ छै रोड साइडमे छै ओहि फुलबारि छै फल्लाँ फुलबारि छै घर नहि देखै छियै एहन घर घर से हमरा नहि आनल 7 बीघा एक प्लॉटे खेत फुलवाड़ी एक ठो कटहर बड़हर आम गाछी जाम गाछी तते मातबर के धिया पुता छै ने अहाँ बैठ कऽ तरहती पर राज करबै राज ओ ठीके छै लिअ हम बाहर लै छी की बड़ारू हम तावा जाइ छी माल जाल के कुटी सानी लगबै ला हँ ठीके छै लिअ जाउ ने तऽ हम तुरन्ते बाहर के आबै छी आह कते नीक से बड़ा छी गो हमर कन्या गो आइ देखियो लेबै ने कतऽ बाड़ी जाड़ी छै रहै तऽ पड़तै हमरे ने सब दिन एकरा लग देख लेने रहबै कहियो मन खराबे हेतै कहियो कुछो हेतै जने समके लऽ जायल हेतै देख लेबै बाड़ी झाड़ी कतऽ की छै नहि छै फुलवारी कैसे छै आम छै बरहर छै कटहर छै देखू कटहरोके समय भए ओहि कहैत हेतै कटहर नहि जाइ छै कटहरो एकटा लए कऽ चलि अयबै जाइ छै एकरा कहबै जाइ लए फेर खेतो दिसन जाइ लए छै ने अङ्गनेमे लेट लगा देबै तऽ बाहरके काम के करतै कतऽ चाहिए गोबर तोबर नहि छै छै ने ढेरीमे चलू ने लए लै छियै अहाँ नहि रहबै तऽ हमिए खटै पड़तै ने हमरे जन सबके देखबै पड़तै ने खेत देखै लए कहै छियै अहाँ कहलियै ने खेत देखबै लए नहि जायब अहाँके तऽ चलू ने चल चलू बाप रे बाप एकटा चीज कहै छै कि हजारटा चीज लमकै छै बाप रे गो कते लक्ष्मीनिया छै लेले गो हमरा जिंदगीमे यौ ने यौ तऽ लिअ खेतमे देबै ने तऽ माल हेतै ने कमतीमे हलिए पकड़ू लिअ ने दियौ ने एहिमे भए गेलै छोड़ि दियौ हलिए उठाओ मतलब लिअ लाबू चलू चलू ने गाड़ी अगाड़ी चलू ने हम देखने मोबाइल छियै कहू तऽ राखि देबै से नहि यौ मोबाइल या यौ, एते महगा मोबाइल हे। छै हँ कथी छियै ढकिया खालिए छै तू लग खेत लए कऽ जाइ छै अच्छा दुनू प्राणी खेत जाइ छै हँ बिरार मे कऽ देबै खेत आरू देखा देबै ने एकरा आ कन्या कथी लए जाइ छै ओतऽ छड़ लए कऽ जाइ छै गोबर लए कऽ अच्छा ठीके छै ओन्हर से दुनू प्राणी ठठेर एक एक बोझा उठा के लेने आबिहे चल। हे देखिए कोनो अथी बदमाश तदमाश रोपलहा सबके उखाड़ि के अपना मे नहि रोपि लै आइ काल्हि ओहो सब होइ छै ए काम नहि कोनो बेर केँ केँ करैत रहै छै चलो कोना यौ आना ये केना ये ये ना चलू कते नीक छै ये फुलवारी ये ई सब फुलबाड़ी एहिठिना से लए कऽ ओतऽ तलिक यौ ने देखै धार तलिक कते आम फड़तै ये खेबो करबै बेचबो करबै आम छै कटहर छै बड़हर छै मुनगा गाछी छै सफेती छै कटहर फड़ल ये यार कटहर फड़ले नहि छै एते एते कटहर फड़ै छै हम कम मातबर के बेटा ये यदि बेचियो आनि लेबै तऽ नहि हेतै नहि बेचै छियै जनता सके दै छियै जन सके दै छियै खाय लए तब ने आबै छै रोपै लए खेतमे ओ सहिए कहलियै ई देखै छियै 25,000 के गाछी भेल जाइ छै अपने छियै सबटा ई देखै छियै आम के गाछी सब हमर परदादा लगेने छै सबटा परदादा सब बाप रे, अहाँके दर्दो दिस हम कते बढ़िया ई आदमी अहाँके है। जड़ी बूटी छियै। ई जड़ी बूटी अहाँके हाँ, विदेश सप्लाई करै छी। विदेश सप्लाई करै छी। हँ, देखै छियै कनिया, ई सब अपने सबटा एतऽ से लए कऽ ओतऽ जतऽ तलक नजरि जाइया ततऽ तलक सबटा केला रे, कटहर रे, आम रे, शरीफा रे, बाग बगीचा भरल पुरल छै। की अरे गरे मातबर नहि छै। हमरा बाबूके 10टा हाथी रहे, सब हाथी मरि गेलै तब घोड़ा पाललियै, आ घोड़ा जे मरि गेलै तब बरद पाललियै, आ बरद पर अथी पालली, कहियो ने कथी। कथी कहू ने? बकरी फार्म खोललियै। ठीक छै, चलू अगाड़ी माता। कम मातबर अपना आरके मोबाइल में एकटा सेल्फी लेबै। चलू ने, ओना लेबै खेतमे। यौ न, कम मातबर नहि छी की। घर जे छै से आब जे छै भट्ठा वाला के पैसा दे देना छै, 10 ट्रैक्टर खसतै, मकान बनेबै। सही बात हो ने, मकान के घर बना लेबै ने या। हाँ। एसी लगा लेबै, कूलर लगा लेबै, हरेक चीज घरे में राखि लेबै। लेबर सब देखै छियै, सबटा अपने जे काम करै छै। कोन, ई लेबर सब या? हाँ। बाप रे, सही में ये बड़ काम चली अहाँके। कामे कते ने कते मातबर छियै ई। एते मातबर छियै, एते मातबर छियै, एते मातबर छियै। हाँ। हमर धान टका जे छै से लोग खाइ छै, आ सठि जाइ छै हमरा कातिक महीना तऽ फेर हम लोग से लए आनै छी। ओ ई मिस्त्री सबके काम करबै? हँ, काम करै छी, बाँस के फैक्ट्री काम करै छी। जाउ ने। हाँ। ई गाछी जे छै, हाँ, पंडित जी का दान कए देने छै हमर बाबू। पंडित जी का? हँ, हमर दादी मरलै ने, हाँ, तऽ पंडित जी का दान कए देलकै। एकरा कहै छै कन्हावा गाछी। कन्हावा गाछी? हाँ। मनो दान कर देले पंडित जी के, दान करने न पुण्य के बात छै की। मकई आर सबटा अपने छी। ई मकई अपने छियै? सब चीज सब। ये मोबाइल में सेल्फी ले लिअ ने, एक दूटा करिए ने। मकई के तोड़ै छै? अ के छी रे? मकई नहि तोड़ै छियै यौ, हैया देखै छियै कते नीक छै फोटो। ए राम लाल। बाप रे बाप। छै ने? हाँ। बढ़िया फोटो छै ने, आबैया राम लाल ने? गो। हाँ। कमर कमर। एल छियै खेत देखबै लए बुआ रौ, कनिया का तोरा भौजी का। तऽ हमरे खेत देखबै छियै? कोन जे तोहर खेत रे? आ ई हमर छियै ने, अखन ताम लिए एलियै सीधा। ये केहन बात करै छियै? हमर घर वाला के देखै छियै, बकले जते एते ले देखै छी। छियै आँखि के सोझा मे, सब हमर घर वाला के छियै, रामलाल के, बुझलियै ने? ई खेत और ई मकई और मकई, मिरचाई, आम गाछी, बघर गाछी, सब फुलबाड़ी सब हमर हमर। छियै। तोहर कहिया भेलो अरे भैया तू गो? बिसरि गेली, तू विदेश में रहै छली ने। हाँ। तोहर नाम कृष्णा छियौ ने? हाँ। अरे तऽ विदेश गेली, तोरा की पता? आ ई जे कक्का वाला खेत तऽ हमही लेलियै ने, मकई वाला अपने मकई रोपने छियै बे। ई अपने छियै। बकलेल जकाँ बजै छी। कोई नहि भेटलो ठक। ई के छियौ भैया गो? भौजी छियौ, भौजी। भौजी छियौ? बड़ हाँ। सुन्दर छौ। एहिमे का फेंक दियौ, खेत में का फेंक दियौ, मरचाई में का। हाँ। कथी छियौ एहिमे फेकै छी हमरा खेत और में? गोबर। आँय? कैसे हमरा खेत में? हमरा या खेत में कथी फेकै छै? तऽ तोहर खेत छौ? हाँ। हम ई नहि बिसरि गेल, ए ओ जोतला फन छियै, जोतला फन छियै। ये। जोतला। ए, ओ जोतला हमर काका के छियै, तोर खेत की कहै छै या? ओए छोड़ा कहै छै ने, बुझल नहि छै की, लाया लाया छोड़ा छै ने। कथी बुझल नहि छै? उ खेत ककर छियै? ई फुलबाड़ी ककर छियै? ई हमर छियै मकई वाला। है तोरे छौ ई? ई हमर काका के छियै, छोटका काका के। ई फुलबाड़ी ककर छियै से कहू ने हमरा। छोटका ई काका। फुलबाड़ी है? हाँ। ई फुलबाड़ी तऽ हमर बड़का काका के है छियै। तऽ बड़का काका। ए बदर खसुआ, अहाँके कोन छी? है। ओने सुनू, कहै छै देवर जी, हाँ। जखन हम घर से निकललियै ने, हाँ। तऽ कहै छै ई फुलबाड़ी हमर छियै, ई आम गाछी हमर छियै, ई केरा गाछी हमर छियै, बरहर गाछी हमर छियै। तोहर कहिया भए गेलौ ओ केरा मकई गाछी, हमर बटहर गाछी? छियै। ओ गाछी देखै छियै? हाँ। कहै छै हमर नाना मरल रहे ने तऽ दान कर देलियै पंडीजी के, तऽ ओकर की छियै? ए तोरी छोड़ा अरे। अपना रहेला घर नहीं आ गाछी और दूसरे के गाछी और देखा देली फुलबाड़ी। है, और तोरा काका के बेटा छियौ ने हमरे। काका का बेटा छी तऽ सब बेच लेली ना। अरे तोरी एकरा बुझल नहि छै। मतलब अगर कुछो न छियै? हमर नहि छै दोसर करे गोटा के नाम करतियै। कऽ देने छै। कते हमरा झूठ बजलियै या? है तोरी। घरो छी अहाँके नाम के, केने छी? बक बक लेल ना गेला, कोई नहीं भेटला। ओ भौजिए के बाप रे ठकै बाप, छियै। हमर कपार जरले छै। ले बजर खसुआ, तोर घर में नहीं रहब, बिन बहू के तू आब रहियो सब दिना। के रहतो तोर तर में? तामस शांत करू ने, तामस आदमी के बुद्धि के खा जाइ छै। ई अरे सब दिन से झूठे बजै छै गाम में, सब दिन से झूठे बजैत रहि गेलै ई। ए, आइ कोई नहीं भेटलो झूठ बजला, भौजिए के ठकै छियै। जो जो जो, अपन काम कर के जो। अपने काम करे हमर, हम कहली मकई के तोड़ै छै? मकई के तोड़े छै लोगे के मकई। अहाँ आब बिन बौक रह, हम जाइ छी अपन नैरा। नहि। नैरा में अहाँके तर में आब है हम गप सुन देख लू ना। अहाँके। है अरे अरे सुन हम नहि रे। रहब, कहि दै छी ना। अरे तोरे छीटा लियो ने ये। नहि लेलियै। चलो ना आब नीक रे, छाती जुड़ै छै ना। चलो ना आब नीक खूब का कहता। तऽ झूठे के हमरे फुलवार देखा दै छियै, कहै छियै हमर फुलवार हमरे छियै। फुलवार देखा देखा दे चलियो, तोर खेत पथार ले चलियो, हम कह दिए सुंदर बोरिया भाग गेलै हमर। तऽ झूठ कटला बजै छला? तोरा नीक नहि हेतौ कहियो की झूठ कहत बजै छी छै अपना, हमरा कहलक तोरा नीक नहि हेतौ। आब हमर ललकी कनिया कहता गे। जा जा घर गेलै तऽ घरे गेलै तऽ जा। अब भाग ताग न जाय रे, तोरा नीक नहि हेतौ रे। गो बा भागि नहि गेलै झूठ फूस रे, तोहर संपत्ति हम लए कऽ भागै छलियौ। उदाहरण के लागी देखबै छलियै बड़का घर के बेटी छलै रे। हमरे संपत्ति देखब, अपन देखब ना टूटला वाला घर। तोहर देखा देलियौ तऽ लए लेलियौ रे।